आप लोगों का हमारे इस नए ब्लॉग में। तो जैसा कि आप लोग देख रहे हैं कि यहाँ पे घूर हो चुका, हम लोग इसको घूर बोलते हैं, मतलब आग सेकने के लिए, तो हमारे तरफ घूर बोलते हैं इसको। तो ये आग जला हुआ है अभी, तो हम लोग हाथ सेकने के लिए, वैसे उतना ठंड है नहीं गांव में, बिल्कुल अच्छा मौसम है, डेली धूप निकल रहा है और कोई दिक्कत नहीं है। मतलब कल तो रात में गर्मी भी लगने लगा था मुझे, तो अभी मौसम बिल्कुल ही अच्छा है अपने इस इधर हमारे साइड में, और धूप डेली उग रहा है। तो अभी देखते हैं कि ठंड कब तक आएगा। इस बार उतना ठंड आया ही नहीं, बस 2-3 दिन स्टार्टिंग में लगा था, उसके बाद तो नॉर्मल मौसम है, बस सुबह में और शाम में थोड़ा सा लगता है। लेकिन दादी को थोड़ा सा एज हो गया है, तो दादी को थोड़ा सा ठंड लगता है, तो वो अपना सवेरे जो है शाम में जैसे मैं घर आता हूँ तो वो आग अपना जलाती है और हम लोग यहाँ पे बैठ के थोड़ा बहुत बात भी कर लेते हैं। तो मैया चचा चाची चलि गेलखुन आइ, तऽ नीक नहि लगै छै, सुन्न लगै छौ घर? नीक लगै छै। नहि नीक लगै छौ ने? नहि नीक लगै। तो आज हमारे जो छोटे चाचा थे वो और बड़ी वाली चाची थी, तो उनको दिल्ली जाना था बड़ी वाली चाची को, और छोटे वाले चाचा को अम्बाला जाना था, तो वो भी दिल्ली तक जाते, तो दोनों आदमी आज गए हैं। तो वही दादी बोल रही कि उनको अच्छा नहीं लग रहा है, क्योंकि बेटा और बहू चले गए। वैसे भी घर से अगर कोई चले जाते हैं, मतलब कहीं बाहर जाते हैं, तो थोड़ा सा सुना सुना लगने लगता है। तो अभी वही दादी वैसा ही फील कर रहे हैं। और तो नीक नहीं लगै छौ तोरा? ने नहि नीक लगै। नहीं नीक लगै छौ? हम सुतले रहै छलियै। तऽ भोरे मे आबि कऽ केबाड़के ठोकि कऽ आ जगबै छलियै, चाय लऽ कऽ ठाढ़। चचा? चचा। बनबै तऽ छलै तोरे माल, लेकिन अनै छलियै, वएह हमरा पीबै छलै, बुझलहुँ। तो दादी बोल रही है कि मेरी माँ जो सुबह में चाय दादी के लिए बनाती थी, बनाती है, तो चाचा डेली सुबह में दादी के लिए चाय लेके आते थे, गेट नॉक करते थे, तो सुबह सुबह दादी को चाचा चाय लेके आते थे। तो चाय भोरे भोरे चचे अनै छलखुन हँ, चाय चाय चचे अनै छलखुन हँ भोरे भोरे नहि, आ चाचियो चलि गेलखुन, तऽ चाचियो से तू गप करे। ठेहुन छौ नीचा मे रे? नहीं छै गे नीचा में ठेहुन। ओ ठंडा लगतौ। देखिए यहाँ पे ये दो दो हमको दी हुई है बैठने के लिए, फिर भी बोल रही है कि सही से बैठो, तुमको ठंडा। अब हमको लग नहीं रहा है, लेकिन ये बोल रही है कि तुमको ठंड लगेगा। ये देखिए दो दो बैठने, एक बोरा दी है और एक ये है। नहीं लगै छै गे हमरा ठंडा। तोरा नहीं ने लगै छौ? तोरा लगै छौ ठंडा? खूब लगै छौ? लगै छै, काल्हि से होइ छै। काल्हि से होइ छै? हँ। तऽ काल्हि। सुनै छियै जे पानिओ तानिओ हेतौ। रेडियोमे कहै छै? हँ, कहै छौ 2-3 दिन पानि हेतै, आब देखी की होइ छै। आब घरसँ बहरेबे नहि करबै जा। घरसँ नहि बहरेबही तऽ तोरा काज कोन छौ? आरामसँ घरमे बैसल रहिहेँ, खइहेँ, भऽ आइ गेलौ। उमहर केओ नहि छलैए तऽ बैसि गेलियै, उम्हरे छल ओतहि। उएह दुआरि पर? हँ, कतहु एतऽसँ एतऽ तक केओ नहि छलैए। हँ, तोहर सवाज सुनलियै, इजोत चलि गेल। अच्छा, ओतहि छली तू बैसल? हमरा भेल इम्हरे छलियै, हमर आवाज सुनली तऽ तू इम्हर आबि गेली। नहि नीक लगैए एम्हर ओम्हर, कनी काल ऊपरमे बैसलियै, फेर चलि आ टीवीओ देखैत नहि नीक लगै छौ? एलियै। टीवीओ देखैत नहि नीक लगै छौ टीवी? आँखि जे नहि यऽ। अच्छा, आँखि दुआरे। तऽ टीवीओ ओ खेला तऽ नहिए देखै छलियै, छड़ा छड़ीके तऽ देखै छलियै, भागवत जे होइ छै ने, से बड़ा देखै छलियै, देखैत देखैत आँखिए बसि गेल। आँखि तोरा दुखाए लगै छौ, सएह ने? हँ, नोर खसै छै आँखि आँखिसँ, नोर खसै तऽ आब टीवी देखनाइ बन्द कऽ देलही? हँ, ओ देखै छै, हम बैसलियै तऽ घरेमे, लेकिन अहिना केने छै, नहि रोशनी नहि ठीक, रौदमे बाहर भऽ जाइ छै तऽ पानि खसऽ लगैए। रौदोमे पानि खसऽ लगै छौ आँखिसँ? आ ई धुओं तोरा लेल खरापिए करतौ धुआँ। करब तऽ करब की? ठण्डीसँ बचै दुआरे तऽ करऽ पड़तौ। आ ई वला जारनि फेर कतऽसँ ले गे? कोन? ई वला जारनि, ओ दूटा बोरामे जे छौ। ई तऽ अथी छै, पलाइए छै सबटा। सबटा पलाइए छियौ, जरै छौ ताहि दुआरे बढ़िआँ, लेकिन रुकै नहि छौ बेसी देर। आम ताम सब करैतै ने। तऽ रुकतो। आमके तऽ चल गेला। हँ। जतेक सामान बनै छै पलाइएके। सभटा चीज ठीके कहै छै। बुझलक? हूँ। केबाड़ो बनै छै ओकर चौकी सब किछु। ओहि ओहिमे देखलहक धीरजके दोकानमे? हँ हँ। शीशा सबटा लगेने छै पलाइए। सबटा ओ अपने बनेलकै छड़ा। हँ। अंगनामे बैस कऽ। हम देखने छलियै, हम गामेमे छलियै ने ओहि टाइममे। हँ। सबटा ओ छल अथी आइ कहबक अपने बनेलकै की? हूँ। तहन ओ कहलकै छोटुआ, हँ हम सङ्ग साथ देलियै चिड़ै तिड़ै पकड़ैत सबटा बनेलकै। हूँ। सबटा काज पलाइए पर होइ छै, लकड़ी पर आइ काल्हि बहुत कम। हँ। हूँ। लकड़ीके कतहु नहि छै देखबही बाजारोमे। हूँ हूँ। आओर किछो कही, किछु कहबी आओर? आँय? आओर किछु कहबी? की कहबै, बन्द कऽ दही। बंद कऽ देबऽ? नहि, ओहि पर। तो आज थोड़ा दादी का जो है सो मन खुश नहीं है, थोड़ा दुखी है। बहू और बेटा आज गांव से अभी गए हैं तो दादी थोड़ा सा दुखी है। तो चलिए इस ब्लॉग को यहीं पे ख़त्म करते हैं। अब आप लोगों से मिलेंगे नेक्स्ट ब्लॉग में। अगर आप लोगों को वीडियो अच्छा लगता हो हमारे चैनल पे तो चैनल को सब्सक्राइब कीजिए, वीडियो को ज़्यादा से ज़्यादा लाइक और शेयर कीजिए। तो मिलेंगे अब आप लोगों से नेक्स्ट ब्लॉग में।